हाय गाइज, अहाँ सबको स्वागत ये हमर यूट्यूब चैनल पर। तो ई सब पिछला वीडियो में देखना छलिए हमरा खेत में पानि नहीं छले, तो हम पानि पटबै लए जाइ छियै, दोपहर में परीक्षो छियै। आब तो हम चलि एलियै दोस्त के घर, आब दोस्त के संग करै छियै तब जेबै। तो देखू हम और हमर दोस्त और जाइ छियै, तो आब जेबै तब ओहिठिन खेत और पटाबै। तो जाइ छियै आब देखू कतेक थाल और छै, ओहिमे पानि छै, इहो छै हमरे खेत, ओहोमे पानि छै। तऽ आब जाइ छियै, देखू यौ कते गोरा छै बीड़ी पियै लए आयल छै, पोखरि पर जेतै तब बीड़ी पीतै। देखियौ ई तऽ नंबर 1 बीड़ी पिया छियै। ई ई दोस्त और कते गोरा नहाय छै, तऽ आइ हमर नहाय के मूड नहि छै, ताहि खातिर आइ हमहूँ नहाबै। नहाने के लिए आप देख सकते हैं। तऽ ओहो दोस्त अखन जाइ छै नहाय लए, तऽ अखन हमरो के नहि नहाबै, तऽ ओहो ई दोस्त हमरा भिजबै छै, तऽ अखन नहि नहाय के मूड छै, ताहि खातिर नहि नहाय छियै। एना हमहूँ नहाय। नहर में सब पानि आबै छै, ई खेत काटल छै तब पटै छै, कोइ कोइ दऽ कऽ पटै छै, ओहो देखबै छियै। पहिने खेत में देखू कतेक पानि छै, तऽ आब एहिसँ आगाँ मे देखबै छियै कतेक पानि कोइ दऽ कऽ जाइ छै नहि जाइ छै से देख। और एहि दऽ कऽ पानि जाइ छै, एहि दऽ कऽ कतेक जाइ छै पानि, और एहिसँ आगाँ मे देखबै छियै, एहि दऽ कऽ जेतै ओहि दऽ कऽ जेतै तब हमर खेतमे पहुँचतै। तऽ आब जाइ छियै एहिसँ आगाँ मे देखाब। कटार दऽ कऽ तऽ ओहोठिन पानि नहि पहुँचल छै, तब हमर खेतमे पहुँचतै। तऽ आब एहिसँ आगाँ मे देखबै छियै, ओहिठिन छै हमर खेत। हम एहिठिन आब चलि एलियै, तऽ देखू बकरी नीक छै कि नहि, कमेंटमे बताब। और ओहो खेत हमरे छियै, ओहो खेत हमरे छियै, एहिमे धान नीक छै नहि कि नहि, कमेंटमे ओहो बारेमे बताब। और देखू तऽ बिरारमे धान पहिने नीक छलै कि नहि, अखुनका धान एहन छै तऽ पहिलुका धान केहन छलै, ओहोके बारेमे कमेंटमे बताब। और अखन पानि नहि आयल छै, इएह खेतके पटाबै, अखन पानि नहि आयल छै। तऽ बाबा अखन नहि छै, बाबा गेल छै गाछ तर बैठल, तऽ इएह कोदारि लए कऽ काटै छलै पानि आर, ताहिसँ ई पानि चलि जेतै। और ई लीक छोड़ने छै, एहि दऽ कऽ ट्रैक्टर एतै तऽ एहि खेतके जोततै। तऽ हम चलि एलियै बाधसँ, तऽ आब हमर कोचिंग जाइके टाइम भए गेलै। तऽ आइ कोचिंगमे परीक्षा छलै, ताहि खातिर आब कोचिंग जेबै। तऽ हमर वीडियो अच्छा लगल हैत तऽ वीडियोके लाइक, चैनलके सब्सक्राइब करि देब।